वीडियोमे अहाँ सबके देखायब हम कि कुम्हरमके जे प्रसादी बनै छै, यानी मांस बनतै, ओ बिना प्याज लहसुनके, आओर बनेनहार छथिन हमर कक्का संजीव कक्का बनेथिन। आओर अहाँ सब बनल रहियौ वीडियो, हमरा उम्मीद है बड नीक लागत अहाँ सबके, कियाकि एतऽ तऽ मांसके मतलब पूरा अपनेसँ तैयार करल गेल छै, ओ सब वीडियो नहि डालि सकै छी हम। बाकी जे बनैके प्रोसेस छै, कते ढाबा सबके वीडियो अहाँ सब देखते हेबै, तऽ ओहि सेंसमे लेब। बाकी बलि प्रदानके बहुत आदमी विरोध करै छी, तऽ हम बता दी कि अहाँ सब अखन चिकन तिकन खाइएके वीडियो देखैत हैब, ताहि दुआरे ओ कमेंटसँ हमरा कोनो असर नहि होइवला यऽ। ठीक छै, वीडियोके वीडियो जकाँ लेब। आब देखियौ सरसो तेल डालल जा रहल छै, एक टीन छै ई। एहिमे कते रहै छै काका एक टीनमे? 15 किलो। अहाँ कतेक डालबै एकर लगभगमे एहिमे? अथीके हिसाबसँ। कतेक छै? लगभग 70 केजी। 70 किलो मांस बनतै आ ई 15 किलोके टीन छियै। देखियौ कतेक तेल डालै छथिन। आओर ई बना दी कि बता दी कि महाप्रसाद छियै हमर सबके, बिना प्याज लहसुनके। आधा टीनके अप्रोक्समे डालल गेलै हँ, करीब 8 लीटरके आसपास डालल गेलै हँ ने। तेल के बाद आप की सब डालबे एमे? तेजपत्ता, हाँ। बड़ा इलायची, हाँ। सूखा मिर्च, हम्म। जीरा। तो देखियो उस्ता दाना। देखो काका 70 किलो मांस बना रहल छथिन, तो अहाँ सब कनी शेयर कऽ देबै, कियाकि बड मेहनत पड़लै हँ आ वीडियो बनबै में 5 घंटा लगतै, छोट छोट क्लिप डालऽ पड़तै। आ देखो बता दी कि लकड़ी के आँच पर बनि रहल छै चूल्हा। अहाँ सब पहिले देखने हेबै, पहिले बड यूज होइ छलै। ओना हमरा सब सिलेंडर बड छै, लेकिन हमसब सोचलियै कि एकरा ने लकड़ी के आँच पर बनायल जेतै, दुआरे व्यवस्था छै जारनि के और लकड़िए के आँच पर बनतै। ई हमर भागिन छी, अलपुरा के हीरो छियै, ई आँच दऽ रहल यऽ। कनि मुँह देखेबी ने रे? हाँ, अहाँ देखियौ। सब हमर माँ के जे छै से वीडियो हाँ। शेयर करू। हाँ, तऽ ई बात, ई जोर से कही, नहीं, बात जोर से कही। अहाँ हम अहाँ सब हमर मामा के वीडियो हाँ। शेयर करू। हाँ। हमर जे छै से ई परंपरा में आबि कऽ मिथिला में सहयोग करू। बिल्कुल। तेजपात के ले मामा। तेजपात तऽ मामा कते तेजपात के ले? एक थारी। 22 हम अपन दै छियै, ठीक छै? हाँ, दुनू गोटा दै अहाँ ने। शूट करू। 200 ग्राम। 200 ग्राम देबै। की पीस रहल छी रौ? अदरक। अदरकेटा छै? अहूमे एकटा असिस्टेंट रखने छी तू? हाँ? जीरा। अरिया हम लऽ कऽ जेबै। डोल लऽ ले ने ककरो। अहीं सोचि रहल यऽ मुन्ना भाईजी बरुआ के चर्चा खसा रहल छथि और ई छै भैयारी। रजनीश निक से खसा। चलू पाँच बजे। एहिमे देख चलियौ, एहिमे बौआ, एहिमे देख चलियौ सीधा। डायरेक्ट दै ने, डायरेक्ट दै ने। गिरा दिअ। दियौ। आराम से, आराम से। सुतुआ आराम से, नहीं तो असली नाम लऽ लेबो हम। नहि, ओ कुत्ते अरे देखी, पानी देखी, के ओहि बार के लिए अलग। बेसी बुधियार नहि बनी। दोनो लऽ कऽ छै माँ। रे मिठू। भऽ गेलै, खसबऽ दियौ, आब 1 सेकंड लगतै। आ फेर आराम से दै, आराम से दै। अगर मांस खसबै, अगर हम सिलसिला कंटिन्यू चलि रहल यऽ। अखन एक डोल खसले हँ, अब एक बर्तन। बता दी कि बिना प्याज लहसुन का ये प्रसाद बनते। फकरा कोन छै मामा? माछ मांस खाइ के बैकुंठेवासी। अच्छा, वो फकरा तो नानी से सुन के जोड़ देबै। बाकी हाँ, बाकी ऐड करऽ पड़तै। हाँ, चलू फकरा ककरो अबैत है तऽ कनि कमेंटो कऽ देबै। कोनो बात नहि। अदरक मिर्ची खसायल गेलै हँ मांस के ऊपर, तऽ और मांस छै एखन। तऽ बीच में, अब बीच तेसर में परात मांस है। इहो लगा, इहो तेसर लगा। तसला। तेसर तसला। नमक नहि खाउ। रहल छै माँ। सट्टा के दही तऽ खसि पड़ै। कतऽ खसलै से देखियौ तऽ अहाँ पहिले। चलऽ कोनो ने वीडियो। ई कनि लड़का ज्यादा जवान भऽ गेल छै। अहीं कहलियै कि छै। पकल छै ओ सबटा उठा के एक बेर बोका यो मामा चुपू न कनी। भाईजी अहूँ मांस बनबैमे सहयोग कऽ रहल छी काकाके ने? हाँ हाँ। हाँ। नहीं नहीं हेतै। समाजके काज छै, पूरा समाज रहै छै सब मिलके। ई हमर पवन भाईजी छै। रिकॉर्डिंग भऽ रहल। आब अहाँके रिकॉर्डिंगमे घुसि कऽ पूछू रिकॉर्डिंग भऽ रहल यऽ तहन तऽ अहाँ वायरल भऽ गेल, हिनका वायरल कऽ देबै सबगोटा। ढकि देल गेलै हँ आओर आधा किलो नमक डालल गेल छलै। चलो चलो अहाँ चलो। देखियौ आधा घंटा बाद फेर निकालल गेलै हँ आओर पूरा एकदम देख रहल छियै ने, किछु सिर्फ अखन नमक पड़लै हँ आओर जे फोरन सब होइ छै जीरा वगैरह ओ सब पड़लै, ओहिमे की कलर आबि चुकल छै, हल्दी पड़ि चुकल छै एहिमे, अखन आओर पड़तै। आकाश गौरी लागल छथिन आओर हुनकर संगी साथी सब सब गप दऽ कऽ चलि गेल। की काका एना होइ छै ने आदमी आदमी आगू की सब डाललियै? मिर्ची पाउडर। मुन्ना जी छथिन बरुआके चचा, बड मेहनत कऽ रहल छथिन, हम एक टांग पर ठाढ़ छथि। मसाला सब पड़ि रहल छै, जीरा आओर भी जे भी सब छै, जीरा पाउडर आओर धनिया पाउडर ई सब पड़ि रहल छै। की छियै रजनीश? मीट मसाला दऽ रहल छी। ई की छियै मेन कलर बनबै से भऽ गेलै मेन ई कलर बनबै उठियौ तहन भेलै ई सब तऽ फालतू भेल। आँच देखियौ, आँच आँच। इहो छोड़ा गोर आयल छलै, कारी भऽ गेलै। किया ने गेलियै हम? देखियौ आब आब एहिमे खाली आब एहिमे की पड़तै काका? मसाला सब तऽ पड़ि गेलै, एखन पानि पड़तै ने, झोर गरम मसाला पड़तै, घी पड़तै। अच्छा बुझि गेलियै? हाँ हाँ हाँ। और फाइनल स्टेज में यऽ दही पानि, दही पानि, दही नुनू। आराम से रही। कुम्हार नहीं लगे है डोर पहिने। आब मांस खदकि रहल यऽ आ पड़ि रहल यऽ गरम मसाला पड़ै वाला यऽ। घी दियौ। घी डालि रहल छै रजनीश, एकरा से डलेतै नहि। चम्मच आन ने एकटा। करछुल हेतै, करछुल ले उम्हरे। घी डला रहल यऽ। कम्प्लीट भऽ गेल ऑलमोस्ट। कनि बाहर गेल छलहुँ दुआरे लास्ट फुटेज नहि देखा पेलहुँ। आओर नीक लागल है तऽ वीडियो शेयर कऽ देबै। जे प्रथा छै हम ओ देखा रहल छी, सही गलत ओ अहाँ सब डिसाइड करबै। जय मिथिला, जय मैथिली।